नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। बिहार सहित मिथिला प्रक्षेत्रक न्यूनतम तापमान में लगातार गिरावटक कारणे ठंड में वृद्धि होबय लागल अछि। मौसम विभागक पूर्वानुमान छैक जे अगिला 2 दिन में बिहार सहित मिथिला प्रक्षेत्र में ठंड में तेजी से वृद्धि हैत। संगहि 25 दिसंबर से एहि क्षेत्र में शीतलहरीक आसार अछि। शीतलहरीक असर सबसँ पहिने दक्षिण बिहारक जिलाक संग संग राजधानी पटना में देखबाक लेल भेट सकैए। राज्यक पछिला 24 घंटाक बात करी तऽ गया, पटना, भागलपुर, पूर्णिया सहित मारिते रास जिला में न्यूनतम तापमान में वृद्धि देखल गेल अछि। जँ पिछला 24 घंटाक गप करी तऽ सबसँ ठंडा जिला गया रहल, जाहिठाम न्यूनतम तापमान घटि कऽ 7.3 डिग्री सेल्सियस पर पहुंच गेल, जखन कि बिहारक 5 सँ 6 जिला में न्यूनतम तापमान 10 डिग्री से नीचा पहुंच गेल अछि। एम्हर मौसम वैज्ञानिक के मानी तऽ दिसंबर मध्य धरि ठंड जुआन नहि भेल अछि, जाहि कारणे ठंड बेसी दिन धरि रहि सकैत अछि। अर्थात मानल ई जा रहल अछि जे फरवरी मध्य धरि ठंड के असर देखबाक लेल भेट सकैए। ओतहि अगिला 2 दिन राज्य में भोरक समय धोइन देखल जा सकैए, जकर संभावना मौसम विभाग व्यक्त केलक अछि। से लगातार भऽ रहल मौसम में बदलाव आ बढ़ि रहल ठंडक कारणे एकर प्रतिकूल असर सेहो देखाई दऽ रहल अछि। अस्पताल में मरीजक संख्या बढ़ि गेल अछि आ ठंडक कारणे सबसँ बेसी मधुमेह अर्थात डायबिटीज, बीपी, हार्ट आ ब्रेन हेमरेज के मरीजक संख्या में वृद्धि भेल अछि। ओपीडी सँ इमरजेंसी वार्ड तक लगातार मरीजक संख्या देखल जा रहल अछि। से मिथिला चैप्टर सेहो अपने लोकनि सँ अपील करैत अछि जे ठंड सँ बचि कऽ रही, सुरक्षित रही। अहिना मिथिला चैप्टर देखैत रही। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर डॉट कॉम पर विजिट जरूर करी।